मानबै छठि मैया। जेनाकि अहाँ सब जनै छियै कि भरत तिवारी जीके जे कथित हत्या भऽ गेलै, ओहिके बाद जे छै एखन तक हुनका इंसाफके जे बहुत सारा नेता सब हुनका घरपर गेलै, ठीक छै, आओर दिलासा देलकै, हुनका भरोसा देलकै जे हुनका न्याय मिलतै। ओहिके बाद जे छै बहुत सारा लोग ई बात बजै छै कि भरत तिवारी जीके जे छै क्रान्तिकारीके शहीदके दर्जा कैला देल जाय। ठीक छै, पहिला प्रश्न ई छै। हम एकटा बात पूछऽ चाहै छी कि जाहि क्षेत्रके लेल लड़ि रहल छलथि, ठीक छै, भरत तिवारी जी, शहीद भरत तिवारी जी, ओ क्षेत्र मतलब दलित बस्ती लगभग छलै, ठीक छै, आओर दोसर गाँवसँ जे छै ओ लोक सबके जे बसायल गेल छलै, जाहिमे अधिकतर मतलब ओहिमे ब्राह्मणके तऽ एकोटा मतलब सवर्णके तऽ एकोटाके जगह नहि मिलल छलै। ओहिमे लगभग O B C S T S T समाजके जे छलै व्यक्ति सब छलथि हँ, O B C S C S T समाजके जते व्यक्ति सब छथि से सब छलथि ओहिमे, ठीक छै। ओहिमे जे छै एकोटा जाहि समयमे ओ बाढ़िग्रस्त क्षेत्र जे छै ओहिमे एकोटा एहन नेता नहि एलै जे जे लोक कहै छै कि दलितके जे रक्षक सब रहै छै से एकोटा ओहिमे नहि देखाइ देलक, ठीक छै। ओहिके लेल लड़ऽके लेल भरत तिवारी जे छै अपन जान गवा देलक। जाहिमे हम कहऽ चाहै छियै कि पहिला चीज ई आइ जे छै हुनकर कार्यके जे छै कैला हुनका शहीदके दर्जा देल जाय, जकर बात करब, ठीक छै। पहिला चीज कि 2020मे जे कोरोना काल जे जखन छलै तखन ओ जे छै अपन यशस्वी प्रधानमन्त्री जे छथि श्री नरेन्द्र दामोदर दास मोदी जी, हुनका एकटा पत्र लिखने छलथि ओ कि हमर शरीरके जे छै ओ परीक्षणके लेल लेल जाय, ओहिपर जे वैक्सीन बनै ओहिके ऊपर अथी की कहै छै हुनकर परीक्षण कयल जाय, जाहिमे हुनकर कोइ भी चीज हेतै तऽ ओ समझथिन, ओ शरीरके ऊपर कोइ भी क्षति हेतै तऽ ओ समझथिन, ठीक छै, अपन शरीरके दान कऽ देलहुँ। दोसर चीज ई कि जाहि गाँवमे, ठीक छै, सड़कके कार्य या कोइ भी अन्य क्षेत्रक कार्य जे होइए जे राजनेताके करऽके चाही, मुखियाके करऽके चाही, जे भी राजनीतिक दलमे रहै छै ओ व्यक्तिके करऽके चाही, ओ कार्य जे छै शहीद भरत भूषण तिवारी जी करै छलथि, ठीक छै। रोड बनाकऽ देलखिन, रोडके ऊपर जे छै चापाकल लगाकऽ देलखिन, ठीक छै, कल सब जगह जे छै 2 गो 3 गो कल लगाकऽ देलखिन, रोड बनाकऽ देलखिन, लाइट लगेनाइ, ठीक छै, से हुनकर देन छै। ओ लड़िकऽ झगड़िकऽ ओतऽ मिलौटी गाँवमे जे छै लगवायल गेलै। ओहिके बाद जे छै जे गड्ढाके लेल, ठीक छै, लड़ि रहल छथिन जे गड्ढा बढ़ाबऽके लेल, ओ आइ काम कार्य भऽ रहल छै, लेकिन जाहिके लेल ओ जहिया लड़ै छलथि हँ तहिया ई कार्य नहि भेलै, ठीक छै। जहिया ओहि ओहि समयमे हुनकर बातो नहि सुनल गेल छलै, कैला ओ हुनकर मजाक उड़ाबऽके लेल मतलब तैयार छलै, सब सब मजाक उड़ेने छलै, लेकिन जाहि चीजके लेल जाहि कार्यके लेल लड़ै छलथि हँ ओ आइ कार्य भऽ रहलैए, लेकिन ओ एहिसँ पहिले नहि होइ छलै, ठीक छै। आइ भले ही भऽ रहल छै तऽ चलू हुनकर आत्माके शान्ति मिलतै कि की कहै छै जाहि कार्यके लेल ओ बलि चढ़ला, जाहि कार्यके लेल ओ हुनकर कथित हत्या भेलनि पुलिसक द्वारा, ओ कार्य जे छै भले ही भऽ रहल छै, लेकिन जे काज एकटा राजनेताके करऽके चाही से काज ओ कऽ रहल छलथि, ठीक छै। ओहिके बाद भी बहुत सारा एहन राजनीतिक दलके जाति एहिमे जे छै बहुत सारा ई जे दलितके रक्षक जे नेता सब छथि जे अपना आपके दलित रक्षक बुझै छथि से सब मतलब जाहिमे से एकटा ओ अपन नागमणि कुशवाहा छथि से, ठीक छै, दल बदलू दल बदलू जे नेता रहैए जे कखनो एहि एहि अथीके गाछके आम खायब कखनो एहि गाछके आम खायब से छथि ओ, ठीक छै, अपन गाछीके आम नहि खाइ छै, दोसरेके गाछीके आम खाइत रहै छै, कहियो एक जगहपर टिकैए नहि ओ व्यक्ति। ओहन हमेशा जे एगो छै अपन अथी की कहै छै जीतन राम माँझी जे छै जे बहुत बड़ा दलित नेता अपना आपके मानैए, ठीक छै, ओहि जगहपर आइ तक ओहो नहि पहुँचल हँ, लेकिन तैयो ओ अभद्र भाषा जे छै शहीद भरत भूषण तिवारी जीके लेल जे अभद्र भाषाके प्रयोग सेहो केलथि हँ, ठीक छै, ओहिके लेल कोइ दिक्कत नहि छै। हुनकर परिणाम जे छै हुनका आबऽवला जे समय रहतै चुनावी समय ओहिमे बता देल जेतै, ओहिके लेल भी कोइ दिक्कत नहि छै, ठीक छै। आओर अहाँसभ एहि चीजके बारेमे की सोचै छियै जे कमेन्टमे अपन टिप्पणी राय जरूर देबै, ठीक छै। आओर नागमणि कुशवाहा जीतनराम मांझीके बारेमे की सोचै छियै सेहो राय जरूर अपन कमेन्ट बॉक्समे देबै। तब तकके लेल जय सियाराम, जय छठी मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला।